अहाँ सब टी डब्ल्यू आर के माध्यम से प्रस्तुत कार्यक्रम असक इजोत देख रहल छी। यह एकटा सुनियोजित ढंग सँ बाइबलक पुस्तक के अध्ययन अछि। यह कार्यक्रम के उद्देश्य अछि कि लोक दुनिया बा संसार के बनाबऽ वाला परमेश्वर के उद्देश्य के बुझे बा जाने कि हुनक इच्छा के अनुरूप चलै छी कि परमेश्वर के लोक के रूप में हम अहाँक आरो अहाँ के परिवारक परवाह करै छी। अहाँ सभके आध्यात्मिक रूपसँ आगाँ बढ़ऽ में जीवनक ज्योति दऽ रहल छी। कृपया देखू आ सुनू जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवनक ढेर आशीषसँ भरि देथिन। आशा की ज्योत मैथिली कार्यक्रम में हम अहाँक आर एक बेर अभिनंदन कऽ रहल छी। हमर भाई बहिन, तहन हमर अभिनंदन क प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम में स्वीकार करू। हमर पूर्ण विश्वास अछि जे अहाँ सब खूब निके सुखे होब आ पिता परमेश्वरक महिमा में आगाँ बढ़ैत होब। आजुक दिन हमरा सब यूहन्नाक पोथी तकर नवम अध्याय 1 पद सँ लऽ कऽ 12 पद धरिक अध्ययन करब। प्रभु यीशु मसीह एहि बातक संसारक इजोत में दैत छथि, अन्हार में नहि, किएक तऽ ओ कोनो बातक लुका कऽ नहि बाजैत छथि, जेना हमरा सब पछिला अध्याय में देखलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीह मंदिर में सबटा बातक खोलि कऽ बता रहल छथि। हमर भाई बहिन, प्रभु यीशु मसीह एहन कोनो बात नहि छलैक जकरा ओ लुका कऽ कहैत छथिन, मुदा ओ सबटा बातक खोलि कऽ कहैत रहथिन। एहिके बावजूदो जे बहुत केओ हुनका मारे के फेरा में छलाह, पकड़बावे के फेरा में छलाह, मुदा एहि सबटा बातक जानलाक बादो ओ कोनो एहन काज नहि कयलथि जे प्रभु यीशु मसीह लुका कऽ कोनो काज केलखिन। अखन धरि हुनका पकड़बावे के काल नहि आयल छलैक, जाहि संदर्भ के कहैत हमरा लोकनि आजुक अध्ययन आरंभ कऽ रहल छी। ओहि संदर्भ में पछिला अध्याय में हमरा लोकनि अध्ययन कयलहुँ, मुदा आजुक दिन हमरा लोकनि देखब कि प्रभु यीशु मसीह संसारक इजोत थिकाह। कनिक ध्यान दियौक कि प्रभु यीशु मसीह संसारक इजोत छथि वा इजोत थिकाह। तहन यहू अध्याय में एहि बातक बतायल जा सकैछ जे यीशु मसीह संसारक इजोत थिकाह। जँ अहाँ ओहि इजोतक परख गेल छी तहन अपन आँखि के खूब पवित्र करू, किएक तऽ अहाँक आँखि आब पवित्र भऽ गेल अछि। प्रभु यीशु मसीह के इजोत के जहन अहाँ चिन्ह गेलहुँ हेँ ताहि बातक अहाँ खूब नीकसँ बुझि सकैत छी। दोसर कुरिन्थियोक पोथी तकर दोसर अध्याय आ तकर 15 पद में एहि बातक उल्लेख मिलैत अछि। प्रभु यीशु मसीह आर पहचानय के विषय में एहिठाम बतायल गेल अछि। मसीह के उत्तमता के कारणे लोक हमरा जानैत छथि, कारणे हुनक सुंदरता के हम अपन जिंदगी में समाहित कऽ लेने छी। हम तऽ आन्हर छलहुँ हेँ, मुदा आब मसीह के पवित्रता के और उत्तमता के कारणे देखैत छी। एहि बातक साधु पॉल अपन मुख सँ एहिठाम बाजैत छथि। साधु पॉलक के मुखार वृंद सँ ई कथा निकलैत अछि कि प्रभु यीशु मसीह बड निश्चिंता सँ आगाँ बढ़ैत छलाह। जहन यीशु जा रहल छलाह तहन ओ एक मनुख के देखला जे जन्म सँ आन्हर छलाह। एहिठाम एकटा हमरा लोकनि ओहि तरहक तथ्यक देखैत छी जाहि तथ्यक हमरा लोकनि मत्तीक रचल सुसमाचार, लूकाक रचल सुसमाचार आर मरकुसक रचल सुसमाचार में देखने छलहुँ हेँ। एहिठाम जँ अहाँ प्रभुक बातक सुनब आ ओहि आन्हर मनुखक विषय में सुनब तहूँ बड गदगद भऽ जायब आ पाबि जे ओहि आधार पर आबि कऽ प्रभु यीशु मसीह संसारक इजोत थिकाह एहिठाम स्पष्टीकरण होइत अछि, किएक तऽ प्रभु ओहि बातक एहिठाम बता रहल छथि। प्रभु यीशु मसीहक शिष्य प्रभु सँ पुछलनि, हे रब्बी, के पाप कयने रहथि जे ई मनुख आन्हर जन्म लेने छथि? ई मनुख स्वयं हिनक पाप बा हिनक माय बाबू? चलू एहि पदक एक बेर आर देखी। प्रभु यीशु के शिष्य सब प्रभु सँ पुछलनि, हे रब्बी, पे पाप कयने छथि ई मनुख बा हिनक माय बाबू? ई प्रश्न एकटा बड पैघ प्रश्न रहै, किएक तऽ ओ मनुख आन्हर जन्म लेने छलाह। तहन हुनक शिष्य सब हुनका सँ पुछलनि, हे प्रभु, के पाप कयने रहथि जे ई नेन्हा आन्हर जन्म लेने अछि? ई स्वयं पाप कयने छलाह बा हिनक माय बाबू? हुनक शिष्य लोकनि बीमारीक कारणक पता लगा रहल छथि। जे मनुख किएक आन्हर जन्म भेल छथि। ओ सब एहि बातक ऊपर मंत्रणा कऽ रहल छथि। प्रभु यीशु मसीह उत्तर देलनि, नहि तऽ ई पाप कयने छथि और नहि एक माय बाबू, मुदा एहि द्वारे ई भेल अछि जे परमेश्वरक महिमा प्रकट होइक। एहि पदक हम एक बेर आर देखैत छी। प्रभु यीशु मसीह उत्तर देलनि, नहि तऽ ई पाप कयने छथि आर नहि हिनक माय बाबू, मुदा ई एहि द्वारे भेल अछि जे परमेश्वरक महिमा प्रकट होइक। जे हमरा पठौने छथि हमरा हुनका काजक दिनेमे करबाक अछि, ओ राति आबि रहल अछि जाहिमे कोनो काज नहि भऽ सकैत। जाबे धरि हम संसारमे थिकहुँ हेँ, हम संसारक इजोत छी। आब एकटा प्रश्न अछि एहिठाम कि प्रभु यीशु मसीह कहैत छथि कि जाबे धरि हम एहि संसारमे छी, हम ई संसारक इजोत थिकहुँ हेँ, तऽ की आब ई प्रभु यीशु मसीह संसारमे नहि छथि? मुदा एहि प्रश्नक उत्तर पवित्र पोथी बाइबिल दैत कहैत अछि कि जखन ओ एहि संसारसँ विदा भेलाह, ओ अपन शिष्य सबके बाजि देलखिन कि अहाँके मन उत्तेजित नहि हुए, अहाँ उदास नहि रहू, किएक तऽ हम एकटा सांत्वना दिअवला, एकटा मदद करऽवलाके हम अहाँके मध्यमे पठा रहल छी। जँ हम ओतऽ नहि जायब तऽ हुनका एहिठाम कोना कऽ पठायब? तैँ हमरा जाय दिअ, आ हम अहाँके लेल ओतऽ जमीन तैयार करबाक लेल जा रहल छी, घर बनेबाक लेल जा रहल छी, जाहि मोकाममे अहाँ सब रहब। ओहि मोकामक लेल हमरा ओहिठाम बड्ड जगह अछि। जँ नहि रहतिऐक तऽ हम अहाँके पहिनहिए बाजि दितहुँ जे हमर पिता घरमे ओतेक जगह नहि थिक। हमर भाय बहिन, एहिठाम जे प्रश्न हुनकासँ भेलनि कि पाप कयने के छलाह, ई नेन्हा बाहिनक माय बाबू, तहन ओहि प्रश्नक उत्तरमे प्रभु यीशु मसीह एहिठाम बाजि रहल छथि जे ई नहि पाप कयने छलाह आ नहि हिनक माय बाबू सेहो पाप कयने रहथि, मुदा ई बात एहि द्वारे भेलैक कि हिनका जिनगीसँ परमेश्वरक प्रेम दिखाई पड़ैक, अर्थात परमेश्वरक महिमा हुएक, एहि द्वारे ई नेन्हा आन्हर जन्म नेने छथि। ओ मनुख जौर भऽ कऽ चिन्हक बातक ऊपर बता रहल छथि। परमेश्वरके केओ दबावमे नहि आनि सकैत अछि। परमेश्वरक केओ परीक्षा अपना ज्ञानसँ नहि लऽ सकैत अछि, आ नहि केओ परमेश्वरक परीक्षा एहि बातसँ कऽ सकैत अछि कि हुनकासँ तरह तरहके प्रश्न करी आ हमर प्रश्नक कारणे ओ घबरा जेथिन आ उत्तर दऽ देथिन। एहि तरहक विचार जँ अहाँ राखैत छी तऽ अहाँ बड्ड खराब मनुख छी, किएक तऽ हमरा सबमे बहुत केओ एहि तरहके छथि कि बहुत तरहके तर्क दऽ कऽ परमेश्वरक बुझैके इच्छा राखैत छथि। पवित्र पोथी बाइबिल बड्ड स्पष्ट एहिठाम करैत अछि कि जे केओ प्रभुके प्रश्न पूछि कऽ वा तर्क दऽ कऽ जानैके इच्छा राखैत छथि, ओ कहियो परमेश्वरक धियापुता नहि बनि सकैत छथि, किएक तऽ परमेश्वर तर्कक वस्तु नहि थिकाह। हमरा सब तर्क दऽ कऽ परमेश्वरक जानैके इच्छा राखैत छी, ई एकटा पवित्र बात नहि भेल। ई बाजि कऽ प्रभु भूमिक ऊपर लू गेलखिन और ओहिमे से थूक माटिमे सानि कऽ आ ओहि माटिके आन्हर मनुखक आँखि पर लगा देलखिन आ हुनकासँ कहलनि, जाउ सिलोक कुंडमे जाकऽ धोइ लिअ। आन्हरा गेलाह और जाकऽ वएह कयलथि जे प्रभु हुनकासँ बाजने रहथि। तहन ओ बादमे देखऽ लगलखिन। तहन आउ एहि दुनू पदक हमरा लोकनि पढ़ब। ई बाजि कऽ प्रभु भूमिक ऊपर थुकलनि और ओहि थूकमे सँ माटि सानि कऽ आ ओहि मठक आन्हर मनुखक आँखि पर लगा देलखिन आ हुनका कहलनि, जाउ सिलोक कुंडमे जाकऽ धोइ लिअ। आन्हर गेलाह और जाकऽ धोइ लेलखिन और ओ देखऽ लगलाह। ओ देखैत ओहिठामसँ घुरला। एहि बातक हमरा लोकनि छठम आ सातम पदमे देखैत छी। ई वएह आन्हर मनुख छलाह जे जन्मेसँ जन्म नेने छलाह आन्हर। प्रभुक ओहि आन्हर मनुखक स्पर्श करबाक रहनि आ हुनक स्पर्श मात्रसँ ई आँखि हिनकामे आबि गेलनि, अर्थात हिनक आँखिमे इजोत आबि गेलनि, ओ देखऽ लगलखिन। हमर भाय बहिन, प्रभु यीशु मसीहक स्पर्श मात्रसँ अहाँके जिनगीमे इजोत आबि सकैछ, जँ अहाँ हुनका ऊपर ओतेक विश्वास राखै छी तहने। किएक तऽ एहिठाम पवित्र पोथीमे बतायल गेल छै कि जे केओ एहि बातक ऊपर विश्वास करता हुनके एहि बातक जानकारी भेटतनि कि प्रभु यीशु मसीह हुनकासँ नेह राखैत छथिन। हमरा माध्यममे बहुत केओ आत्मिक रूपे आन्हर छथि आ हमरा मध्यमे सेहो बहुत केओ आत्मिक रूपे आन्हर छथि आ हमर विचारमे सेहो बहुत केओ हमरा मध्यमे आन्हर छथि। हमर भाय बहिन, हमरामे सँ बहुत केओ एहि तरहक लोक छी जे विचार रूपे आन्हर छथि, जो माध्यम रूपे आन्हर छथि आ जे केओ बीचोमे छथि सेहो आन्हर थिकाह, किएक तऽ हुनका गलत शिक्षा भेटल छनि आ ओ गलत शिक्षकसँ शिक्षा प्राप्त कऽ कऽ प्रभु यीशु मसीहके नहि चिन्हैके एना कहियो बीड़ा उठा नेने छथिन। यहू तरहक आन्हर लोकक कमी एहि संसारमे नहि छैक, किएक तऽ प्रभु यीशु मसीह स्वयं कहलनि कि हम केकरो छोट कहबाक लेल एहि संसारमे नहि आयल छी, हम केकरोसँ घृणा करबाक लेल एहि संसारमे नहि आयल छी, मुदा समस्त मनुख जातिसँ प्रेम करबाक लेल पिता परमेश्वर हमरा एहिठाम पठौने छथि। तैँ हम कोनो खास देशके कोनो खास लोकके नहि थिकहुँ हेँ, मुदा हम सम्पूर्ण मनुख जातिके परमेश्वर आ उद्धारकर्ता छी आ एहि अधिकारक लऽ कऽ पिता परमेश्वर हमरा एहि संसारमे पठौने छथि। तहन अहाँ बाजि सकलहुँ हँ, आजुक दिनमे आजुक परिप्रेक्ष्यमे बहुत केओ आत्मिक रूपे बीमार छथि, तहन हुनका आत्मिक चंगाईके जरूरत छनि, अर्थात ओहि बीमारीके इलाज प्रभु यीशु मसीहके लग छनि। जँ अहाँ ओहि बीमारीके इलाज करबाक इच्छा राखैत छी तऽ प्रभु यीशु मसीहके लग आबि जाउ, ओहि बीमारीके इलाज अहाँके लग भऽ जायत। आत्मिक देही लऽ कऽ तऽ हमरा लोकनि नहि घुरैत फिरैत छी, ई तऽ हाड़ मांसक देही थिक। मुदा जहन एहि देहीमे हमरा लोकनि छी तऽ हमरा लोकनि तरह तरह गलती कऽ सकैत छी। मुदा जँ अहाँ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ चुकलहुँ हेँ तऽ एहि पापसँ प्रभु यीशु मसीह अहाँके छुटकारा दऽ सकैत छथि। एहि बातक स्पष्टीकरण एहिठाम पवित्र पोथी बाइबिलमे भेल छैक। हुनका एहिठाम भेंट जयबाक कारणे प्रभु यीशु मसीह एहि तरहे लोक सबके चंगाई करैत आ पिताक राजक प्रचार करैत आगाँ जाइत छथि। तहन हुनक पड़ोसी आर जे सब हुनका एहिठाम कहियो भीख मांगैत देखने रहथि हुनका लगसँ पुछलखिन आ एना कहि हुनका कहऽ लागलखिन कि ई तऽ वएह नहि छथि जे ओहिठाम बैस कऽ भीख मांगैत छलाह। एहिठाम आर एकटा घटनाके हमरा लोकनि देखै छी कि एक मनुख बैस कऽ ओहिठाम भीख मांगैत छलाह, मुदा जहन ओ चंगा भऽ गेलनि तहन लोकसभ हुनका पुछनाइ आरम्भ कऽ देलनि कि हिनका तऽ हमरा लोकनि जानैत छी, ई तऽ वएह मनुख छथि जे बैस कऽ ओतऽ भीख मांगैत छलाह। किछु लोक कहलनि ई तऽ वएह थिकाह आ दोसर लोकसभ कहलनि कि नहि, ई तऽ ओ नहि थिकाह, मुदा ओहि मनुखक समान आर केओ दोसर मनुख छथि। एहिठाम सेहो हमरा लोकनि देखैत छी मनुखके अविश्वासक, किएक तऽ लोक ई विश्वास नहि करैत छथि कि जे एतेक लाचार छलाह ओ कोना कतेक जल्दी नीक भऽ गेलखिन। ओ कहलनि कि जे हम वएह थिकहुँ हेँ, मुदा ओ मनुख स्वयं गवाही दैत छथि कि अहाँ जिनका विषयमे सोचि रहल छी हम वएह थिकहुँ हेँ। ओ आन्हर मनुख जे अब आँखिवला भऽ गेल छलाह वा एना कहियो भऽ गेल रहैत, ई वएह मनुखक गवाही छनि। ओ प्रभुके स्वीकार करैत छथि आओर बाजैत छथि जे हम तऽ वएह थिकहुँ हेँ, अर्थात ओ प्रभु सत्ताके अधिकार करैत छथि। एहिठाम ओ प्रभुके जे शाश्वत सत्ता थिक तकर ओ स्वीकार करनाइ सोचि रहल छथि वा एना कहियो स्वीकार कऽ नेने छथिन। एहि तरहक हृदय राखयवला मनुखसँ परमेश्वर बड प्रेम राखैत छनि। जँ अहाँ प्रभुक शरणमे छी तकर मतलब इएह भऽ गेल कि हुनक सत्ताके अहाँ स्वीकार कऽ नेने छी, अर्थात जे प्रभु कतेक पैघ आओर महान छथि एहि बातक सेहो एहिठाम स्पष्टीकरण होइत अछि। तहन ओ हुनकासँ पुछलनि वा एना कहियो पूछऽ लागलखिन, अहाँक आँखि कोना कऽ खुलि गेल? लोकसभ हुनका पुछनाइ आरम्भ कऽ देलनि कि यौ अहाँक आँखि कोना खुलि गेल? अहाँ तऽ काल्हि तक नहि देखैत रहौं। ओ उत्तर देलनि, यीशु नामक एकटा मनुख माठ सानि कऽ हमरा आँखिक ऊपर लगा देलखिन आ हमरा कहलनि कि सिलोके कुण्डमे जाकऽ धोइ लिअ। हम गेलहुँ आर धोलाके बाद देखनाइ आरम्भ कऽ देलहुँ। ओ सब हुनकासँ पुछलनि, ओ कतऽ छथि? ओ बाजलथि, हम नहि जानैत छी। एहि बातक अहाँ एहि अध्यायके 10 पदसँ लऽ कऽ 12 पदमे देख सकैत छी। हमर भाय बहिन, एहिठाम प्रभु यीशु मसीहके ओहि चित्रणके हमरा लोकनि देखैत छी, ओहि बातक हमरा लोकनि देखैत छी, ओहि विश्वासक हमरा लोकनि देखैत छी जे शंका करऽवलाके ऊपर ई सत्य नहि प्रकट भऽ सकैछ। जँ एहि सत्यक प्रकट होयबाक हमरा लोकनि बाट जोहैत छी वा देखैत छी तऽ ई बात नहि भऽ सकैछ जिनका प्रभु नीक कऽ देने रहथि। हमरो सबमे एहन बहुत केओ छथि जिनका प्रभु नीक कऽ देने छथिन। ओ गवाही दैत छथि कि प्रभु हमरा नीक कऽ देने छथि, मुदा लोक सब एहि बातक ऊपर विश्वास नहि राखैत छथि। एतबे नहि, हमर कलीसियामे बहुत केओ एहन छथि वा एना कहियो कि कि परमेश्वर के कलीसिया में एहन बहुत लोग छथि जे प्रभुक गवाहीके विश्वास नहि राखैत छथि। नामक कारणे ओ कलीसिया में आबै छथिन, मुदा प्रभुक काजक ऊपर विश्वास ओ नहि राखैत छथिन, किएक तऽ हुनका एहि बातक ऊपर विश्वास नहि होइत छनि कि प्रभु मनुखके ठीक कऽ सकैत छथि, नीक कऽ सकैत छथि। एहि बातक अभिव्यक्ति एहिठाम भऽ रहल अछि। जतेक बात ओ सत्य रूपे जानैत छलाह ओ किछु बढ़ा चढ़ा कऽ नहि कहलखिन। एहि मनुखक गवाहीक हम कहब कि बड्ड महान गवाही अछि। ओ कोनो बातक बढ़ा चढ़ा कऽ नहि, मुदा सराहनीय ढंगसँ कहैत छथि कि वएह यीशु नासरी हमर आँखिके नीक कऽ देने छथिन। ओ माठ सानि कऽ हमरा आँखिमे लगा देलखिन आ कहलनि कि जो सिलहक कुंडमे जाकऽ धोइ ले। मुदा जहन जाकऽ हम धोइ लेलहुँ हँ, हम नीक भऽ गेलहुँ हँ। लोक हुनका जे पहिने आन्हर छलाह फरीसी लोकक लग लऽ गेलनि। जाहि दिन यीशु माठ सानि कऽ हुनका नीक कयने छलाह ओ शब्दक दिन रहैक। ई सुनि कऽ फरीसी सब आर बेसी तमसा गेलखिन, किएक तऽ यहूदी सब शब्दक दिन कोनो काज नहि करैत रहैक। एहि बातक अध्ययन हमरा लोकनि पुरना नियमक पोथीमे कऽ चुकल छी। मुदा आर जहन हमरा लोकनि पुरना नियमक पोथीके अध्ययन आरम्भ करब तहन एहि बातक आर एक दोसर बेर हमरा लोकनि देखब जे शब्द दिनके बात बहुत रीति रिवाजसँ ओ सब मनाबैत रहथिन, बा एना कहियो कि यहूदी के बीच में शब्दक दिनक बड महत्व रहनि। सोझ गप में बातक हमरा लोकनि एहि तरह बुझि सकलहुँ हेँ। आ फेर सोचियौ कि जहन हुनकासँ पुछलनि अहाँके आँखि कोना कऽ खुजि गेल, ओ हुनकासँ कहलनि ओ हमरा आँखिक ऊपर माठ लगौलथि आ फेर कहलनि कि जाकऽ धोइ लिअ। हम जाकऽ धोइ लेलियै, अखन हम देखैत छी। देखियौ, ओ मनुखक गवाही बड खूब एहिठाम विश्वासक साथ भऽ रहल छनि। ओ मनुख फरीसी सबसँ नहि घबरेला आ हुनकासँ नहि डरेला, किएक तऽ प्रभु हुनका जिंदगीमे काज कयने रहथि। मुदा आजुक दिनमे सेहो एहि तरहक काज प्रभु करैत छथि, मुदा बहुत केओ समाजक डरक कारणे एहि तरहक बातक स्वीकारोक्ति नहि दऽ रहल छथि। हम बहुत गोटेक जानैत छी जिनका प्रभु नीक कयने छथिन, मुदा ओ एहि बातक स्वीकार नहि करैत छथि। जँ करबो करैत छथि बड लुका छुका पा कऽ करैत छथि, खोलि कऽ लोक एहि बातक नहि बताबै छथिन। तहन पवित्र शास्त्रक ज्ञान इएह कहैत अछि कि एहि बातक अहाँ खूब खोलि कऽ बताबियौक। ई मनुख फेर अपन गवाहीक बड सरल आ सम्मानित रूपमे प्रकट करैत छथि कि प्रभु यीशु मसीह हमरा नीक कऽ देने छथिन। ई बातक सुनि कऽ फरीसी सबके बड खराब लागैत छनि, मुदा एहिके बादो हुनका विश्वास नहि भेलनि कि कोना के बातक बाजि रहल छथि कि प्रभु यीशु मसीह हिनका नीक कऽ देने छनि। तहन अपन सत्यापनक लेल ओ आर एकटा आगाँ प्रयास करैत छथि, तकरा हमरा लोकनि आब देखब। ओ हुनक माय बाबूके बजा कऽ हुनकासँ पूछैत छथिन कि यौ ई अहाँके धियापुता अछि, कि अहाँके बेटा थिक, अहाँ बताउ। हुनक माय बाबू कहलनि कि जे हँ, ई हमर पूत अछि, हम एतबे जानैत छी जे पहिने आन्हर छल, आब ई देखैत अछि। मुदा हुनको मन एहि बातक डर भऽ गेल रहनि कि जँ हम फरीसीक लग एहि बातक खूब जोर दऽ कऽ कहबनि कि प्रभु यीशु मसीह हिनका नीक कऽ देने छथिन तऽ हमरा सबसँ नाराज भऽ जेता आ हमरा मन्दिरसँ निकालि देथिन। हमरो सभक एहि बातक चिन्ता रहैत अछि कि जँ प्रभु काजक हमरा लोकनि खूब प्रगट रूपेँ लोगक नजरिमे प्रगट कऽ देबैक तऽ लोग हमरा बीचमे सँ निकालि देत। अर्थात संसारक डरक कारणे, समाजक डरक कारणे एहि बातक हमरा लोकनि स्वीकारोक्ति नहि दैत छी। अर्थात हुनका सभक ऊपर एहि बातक ऊपर आश्चर्य भेलनि जे आब ई मनुख वएह छथि, जँ एकरा हमरा लोकनि मारि देबै तऽ नीक रहतैक। देखियौ, फरीसी सभक मन कतेक खराब भऽ गेल रहनि। एना कहियो शैतान हुनका सभक मनक आ आत्मिक आँखिके पूर्ण रूपेण आन्हर कऽ देने रहथिन। आ फेर फरीसी सब बाजऽ लगला जे ई मनुख परमेश्वरक दिससँ नहि अछि, कारणे ई मनुख शब्दक दिन के नहि मानैत अछि। मुदा दोसर लोक सब पुछलनि, पापी मनुख कोना के तरहक चिन्ह देखा सकैत अछि? हुनकामे फूट पड़ि गेलनि। एहि बातक अहाँ एहि पोथीमे देख सकैत छी। ओ सब कहलनि कि यौ ई काज तऽ कोनो मनुख नहि कऽ सकैत छथि, कारणे जे सब काज ई कऽ रहल छथि ई कोनो मनुखक बसक काज नहि छनि। ई सब सत्य रूपे चलाक लोक छलाह आ ओ सब प्रभुके कोनो ने कोनो तरह फंसाबैके इच्छा राखैत रहथिन। तहन प्रभु महा आगू बाजि सकलहुँ हेँ आ आगू सीख सकलहुँ हेँ कि मूसाके की नियम रहैक। ओहि प्रवधानक कारणे हुनका सभक ई बातक मनाही रहनि कि शब्दक दिन एहन कोनो काज नहि करब। तहन ई मनुख जहन शब्दक दिनक पालन नहि करैत अछि तऽ कोना हमरा लोकनि बुझिए जे ई मनुख परमेश्वरक दिससँ छथि। मुदा यहूदीक बीचमे बहुत सब एहि बातक कहलनि कि यौ ई कोना कऽ भऽ सकैछ कि जे मनुख एहि बातक एना एहि तरह कऽ सकैत छथि ओ परमेश्वरक दिससँ नहि आयल छथि। आ अन्तमे ओ अन्हरसँ पुछलाह, ओ अहाँक आँखि खोलि देने छथि, अहाँ हुनका विषयमे की बाजैत छी? ओ कहलनि, ओ भविष्यवक्ता थिकाह। मुदा यहूदी सभक ताबे धरि विश्वास नहि भेलनि जाबे धरि ओहि मनुखक माता पिताके बजा कऽ नहि पूछि लेलखिन। एहि बातक अहाँ एहि अध्यायके 18 पदमे देख सकैत छी। हमरा लोकनि एहि अध्यायके आर एक बेर अध्ययन करब, मुदा देखब दोसर दिन। आजुक दिन हम इएह कहब कि ओहि फरीसी सभक मनमे ई बातक बड आश्चर्य भऽ गेलनि कि कोना के बातक ई कऽ रहल छथि। एना कहियो कि पवित्र पोथी के विद्वान एहि बातक कहैत छथि कि फरीसी सब जानैत रहथिन कि के छथि, तहन एहि दुआरे जे हुनक दोकान बंद भऽ जेतनि तैं ओ प्रभु यीशु मसीह के पकड़ि कऽ मारैके इच्छा राखैत रहथिन। तहन हुनक माय बाबूके बजा कऽ ओ पुछबाक इच्छा राखलखिन। हुनका बजा कऽ हमरा लोकनि पूछि लेबै कि हिनक माता पिता हिनका विषयमे की कहै छथिन। एहि बातसँ ओ विचलित नहि भेलाह, मुदा ओ मनुखक गवाही बड महान अछि। हमरो तरहक स्वभाव की एहि तरहक अछि? कि हमरो सब एहि तरहक इच्छा राखैत छी? ओ पुछलनि, की अहाँक पूत अछि जकरा अहाँ कहैत छी जे आन्हर जन्मल छलाह? अब ई कोना कऽ देखऽ लगला? हुनक माता पिता उत्तर देलनि, हम तऽ मात्र इएह जानैत छी जे ई हमर पूत थिकाह और ई जन्मेसँ आन्हर छलाह। एहि बातक अहाँ एहि अध्याय के 19-20 पद में देखैत छी। एहि अध्याय के एक बेर आर अध्ययन करैत हमरा लोकनि आर विस्तार रूप एहि बातक देखब। मुदा अखन जे बातक हमरा लोकनि देख रहल छी, हुनक माता पिता एहि बातक उत्तर देलनि। अब आजुक अध्ययन हमरा एही ठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होयके काल भऽ रहल अछि। हाँ, पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभुक यीशुक प्रेम अहाँक हृदयमे सैत घड़ी बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुंदर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।